नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इसे राधन से सुनल जाओ समाचार। एक नुका मुख्य समाचार। धनुषाक विभिन्न स्थान से हाथ हथियार सहित 10 गोटे पकड़ाव। नेपाल पत्रकार महासंघ के 57वां स्थापना दिवस जनकपुर सहित देशभर विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल। राज्य पुनर्संरचना उच्च स्तरीय सुझाव आयोग के प्रतिवेदन ऊपर आइ संविधान सभा में सेहो भेल विमर्श। श्रद्धा भक्ति पूर्वक चैती छठ पावनि मनाओल जा रहल। परीक्षा के क्रम में अमर्यादित काज केने 10 गोटे ऊपर कार्रवाई। आ भारतीय रुपया अभावक कारण स्थानीय सर्वसाधारण सब मार्का में। धनुषाक विभिन्न स्थान से हाथ हथियार सहित गिरफ्तार 10 गोटे के पुलिस आइ सार्वजनिक केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा आइ पत्रकार सम्मेलन क हाथ हथियार सहित अभियुक्त के सार्वजनिक केने अछि। गिरफ्तार व्यक्ति सब में से एकटा शिक्षक सहित 6 गोटे भारतीय नागरिक रहल धनुषाक प्रहरी उपरीक्षक पुरुषोत्तम कडेल जानकारी देने छथि। गिरफ्तार व्यक्ति सभक संग सँ 10टा डेटोनेटर, अत्याधिक विस्फोटन सहित जिलेटिन आ 4 पैकेट, गोली 20टा, कटुआ पिस्तौल 5टा, सॉकेट बम 2 आ 4टा मोबाइल बरामद भेल उपरीक्षक कडेल बतौने छलथि। गिरफ्तार व्यक्ति सबमे धनुषाक तारापट्टी सिरसिया वार्ड नंबर 1 रहनिहार आजाद यादव रहल अछि। रामेछाप के एकटा विद्यालय में शिक्षण पेशा में संलग्न यादव के पुलिस घरे से गिरफ्तार केने अछि। पुलिसक अनुसार भूमिगत समूह में संलग्न भऽ कऽ आपराधिक क्रियाकलाप करैत आयल भैया हरेशिव यादव के हाथ हथियार लाभ जाय में आजाद सहयोग करैत आबि रहल छल। फरार हरेशिव के खोजी काज भऽ रहल पुलिस जनौलक अछि। यादवक घर से डेटोनेटर 10टा, जिलेटिन 4 पैकेट, गोली 12टा, एकटा कटुआ पिस्तौल सहितक सामान सब बरामद कयल गेल पुलिस जनौलक अछि। तहिना जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा के कार्यकर्ता आग त्यागी उपनाम दीपक कुमार यादव के सेहो पुलिस आइ सार्वजनिक केलक अछि। पुलिसक अनुसार यादव के चंदा लैत काल जनकपुरक भरमपुरा चौक से गिरफ्तार कयल गेल। यादवक संग सँ एकटा कटुआ पिस्तौल आ 3टा गोली बरामद भेल अछि। तहिना आपराधिक योजना बना रहल समय में धनुषाक रंगभूमि मैदान से गिरफ्तार सीमावर्ती सीतामढ़ी सिरसिया रहनिहार सुशील कुमार मंडल, रमेश चौरसिया, अशोक कुमार चौधरी, राजेश कुमार चौरसिया, रंजीत कुमार मंडल आ जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 13 रहनिहार रामसुंदर यादव के पुलिस सार्वजनिक केलक अछि। गिरफ्तार एहि व्यक्ति सबके संग सँ सेहो कटुआ पिस्तौल आ गोली बरामद भेल पुलिस जनौलक अछि। तहिना नियमित चेक जांच के क्रम में जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 से हाथ हथियार सहित गिरफ्तार धनुषा गोविंदपुर रहनिहार जेसी मुखिया आ दीपेन्द्र राय आमाता के पुलिस सार्वजनिक केलक अछि। ओकरा सबके संग सँ एकटा कटुआ पिस्तौल आ एकटा गोली बरामद भेल बताओल गेल अछि। गिरफ्तार संपूर्ण व्यक्ति ऊपर अनुसंधान भऽ रहल पुलिस जनौलक अछि। नेपाल पत्रकार महासंघ के स्थापना दिवस आइ जनकपुर लगायत देशभर में विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल अछि। स्थापना के 57 वर्ष पूरा भेल अवसर में धनुषा में आयोजित अंतर्क्रिया कार्यक्रम में निर्धारित समय में संविधान बनाबऽ दल सबके दबाव देबऽ पड़त वक्ता सब जोर देने छल। जेठ 14 भीतर शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचाबऽ आ जनता के भावना अनुसार के अग्रगामी संविधान जारी करबा लेल दल सबके संचार माध्यम आ नागरिक समाज निरंतर दबाव देबऽ पड़बाक में ओ सब जोर देने छलथि। नेपाल पत्रकार महासंघ के 57 स्थापना दिवस के अवसर में महासंघ धनुषा शाखा आयोजना में भेल कार्यक्रम में वो सब आब बनवाला संविधान में पत्रकार सबके पेशागत हक अधिकार के गारंटी सहित पूर्ण प्रेस स्वतंत्रता हुआ प्रभाव में जोर देने छलथि। नेपाल पत्रकार महासंघ धनुषा के अध्यक्ष रामाशीष यादव के अध्यक्षता में भेल उक्त कार्यक्रम में सभासद रामसरोज यादव, वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, साहित्यकार शीतल झा, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केन्द्रीय सदस्य डाक्टर विजय कुमार सिंह सहितक वक्ता सब अपन अपन मंतव्य रखने छलथि। एहि बीच नेपाल पत्रकार महासंघ तिलेश्वर शाखा आइ महासंघ के 57वां स्थापना दिवस विभिन्न कार्यक्रम का मनौलक अछि। एहि बीच महासंघ केन्द्रीय अध्यक्ष शिव गाउँले प्रेस विज्ञप्ति जारी क देशभरि आ संसारभरि रहल नेपाली आम संचारकर्मी सबके शुभकामना देने छथि। अध्यक्ष गाउँले विज्ञप्ति में शांति प्रक्रिया संविधान निर्माण के संबंध में अनिश्चय के वातावरण में नेपाल के आगू नागरिक निकाय के रूप में रहल नेपाल पत्रकार महासंघ के भूमिका आरो बढ़ल आ लोकतांत्रिक अग्रगामी समाज आ दिगो शांति स्थापना के पक्ष में महासंघ निरंतर क्रियाशील रहबाक उल्लेख केने छलथि। पेट्रोलियम पदार्थ में भेल मोल वृद्धि के विरोध में विभिन्न विद्यार्थी संगठन सब आइसा आंदोलन के कार्यक्रम करवाला बताओल गेल अछि। आइ सँ 19 गते धरि शैक्षिक संस्थान आगू सरकारी गाड़ी चलन नहि देबाक आ भिनसर 1 घंटा चक्काजाम करबाक अखिल नेपाल राष्ट्रीय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के अध्यक्ष माधव ढुंगेल जानकारी देने छथि। आइ निगम मंगल दिन पेट्रोल, डीजल आ मट्टीतेल में प्रति लीटर 4 रुपया मोल बढ़ौने छल। राज्य पुनर्संरचना उच्च स्तरीय सुझाव आयोग के प्रतिवेदन पर संविधान सभा में भ रहल विमर्श आइ सेहो जारी रहल अछि। 11 बजे के बाद नया बानेश्वर में शुरू भेल संविधान सभा के बैसार में बाजब बाँकी रहल सभासद सब अपन अपन धारणा राखय के क्रम आइ जारी रहल। काल्हि के बैसार में 56 गोटे सभासद सब राज्य पुनर्संरचना आयोग के प्रतिवेदन के बारे में अपन अपन धारणा रखने छलथि। आयोग के प्रतिवेदन में 4 दिन से संविधान सभा में विमर्श भ रहल संविधान सभा में बाहि चुकल सभासद सब आयोग के प्रतिवेदन के बारे में फरक फरक धारणा राखि चुकल छथि। आयोग राज्य पुनर्संरचना के लेल जातीय अवधारणा के बेसी महत्व देने कतेको सभासद के आरोप रहल अछि त आयोग देने सुझाव के आधार में राज्य के पुनर्संरचना कर किछु सभासद सब तर्क कर रहल अछि। संविधान सभा में जारी विमर्श आइ सम्पन्न भेलाक बाद आयोग के प्रतिवेदन के संवैधानिक समिति में पठाओल जायत। आयोग फरक मत सहित 11 आ 6 प्रदेश के सुझाव सहित प्रतिवेदन बुझौने छलैक। यह चैत 7 गते से शुरू भेल एसएलसी परीक्षा के सैद्धांतिक परीक्षा सब आइ सम्पन्न भेल अछि। परीक्षा के 8म दिन आइ ऐच्छिक द्वितीय विषय के परीक्षा सम्पन्न भेल अछि। ऐच्छिक द्वितीय विषय अंतर्गत विद्यार्थी सब कार्यालय संचालन आ लेखा कंप्यूटर कृषि शिक्षा लगायतक विषय सबके परीक्षा देने छल। तहिना काल्हि सब प्रयोगात्मक परीक्षा सेहो होयत। एम्हर जनकपुर में जारी एसएलसी परीक्षा मर्यादित आ शांतिपूर्ण रूप में वातावरण में सम्पन्न भेल एक शिक्षक जानकारी देने छथि। हुनक अनुसार आइ बेर के एसएलसी परीक्षा में कोनो किसिमक घटना आ ओहन किसिम के बाहर बात सब नहि आयल सेहो जानकारी देल गेल अछि। आइ मिथिलांचल में श्रद्धा भक्तिपूर्वक चैती छठि पाबनि मनाओल जा रहल अछि। चैती छठि पाबनि अंतर्गत काल्हि खरना मनौने व्रतालु सब आइ सौंझका अर्घ के रूप में मनाबि रहल अछि। आइ चैती छठि पाबनि मनाबऽ के क्रम में व्रतालु सब जनकपुरक गंगा सागर, अरगजा पोखरि, दशरथ तलाव, धुमसा सागर सहितक ठाम में सर सफाई करैत पूजा पाठ करऽ के तैयारी समाप्त कने अछि। आइ साँझ में डूबैत सूरज के भगवान के अर्घ देल गेल आ काल्हि भिनसर उगैत सूरज के भगवान के अर्घ दऽ कऽ पाबनि के समापन कयल जायत। छठि पाबनि वर्ष में 2 बेर मनाओल जाइत अछि। छठि पाबनि में कुसियार, ठकुआ, केरा, लड्डू, भरुकवा सहित कृषिजन्य तरकारी सब अर्घ के रूप में चढ़ाओल जाइत अछि। जानकार सबके अनुसार कृषिजन्य सामान सब ठीक पाबनि में चढ़ला पर खेतबाड़ी में कृषि सँ नीक आमदनी हेबाक विश्वास रहल अछि। राजधानी के भ्रुकुटी मंडप में आइ सँ सैमसंग मोबाइल एक्सपो शुरू भ रहल अछि। विश्व बाजार में सार्वजनिक भ चुकल एंड्रॉइड स्मार्ट आ आईफोन टेक्नोलॉजी के संदर्भ में जानकारी देबाक उद्देश्य सँ प्रदर्शनी आयोजना कयल गेल आयोजक नेपाल मोबाइल व्यवसायी संघ जनौलक अछि। एक्सपो में मोबाइल सॉफ्टवेयर सहितक मोबाइल संबंधी सम्पूर्ण जानकारी देबऽ लेल नेपालक सिम वितरक तथा मोबाइल तालिम देबऽ वाला कंपनी सब सहितक 65 टा स्टॉल राखल गेल अछि। संवैधानिक समितिक बैसार स्थगित भेल अछि। आइ के लेल बसाओल गेल संवैधानिक समितिक बैसार राजनीतिक तह में तैयारी नहि पहुंचल तथा विवादित विषय समेत विवाद समाधान उपसमिति में सहमति नहि जुटला सँ बैसार स्थगित कयल गेल समिति के सभापति नीलाम्बर आचार्य जानकारी देने छथि। दोसर बैसार चैत 20 गते बैसत ओ जानकारी दऽ चुकल छथि। भारतीय रुपैया अभावक कारण स्थानीय सर्वसाधारण सब मार पड़ल अछि। नेपाल सरकार के माथत में रहल राष्ट्र बैंक भारतीय रुपैया के दर रेट 1 रुपैया 60 पैसा कायम कयला बाद स्थानीय बाजार में किछु व्यापारी सब 165 सँ ऊपर दर रेट में खुलेआम कारोबार कर रहल पीड़ित सब उपराग व्यक्त कयने अछि। भारत तर्फ उपचार तथा तीर्थान तथा नाता कुटुम्ब सँ मिल जायल भारतीय रुपैया के आवश्यकता रहला बादो बैंक भारतीय रुपैया सठीक काउंटर लंबा समय सँ बंद रखला सँ किछु व्यापारी सब कालाबाजारी करऽ के सुवर्ण अवसर पौने अछि। जनकपुर उद्योग वाणिज्य संघक पदाधिकारी कालाबाजारी करऽ वाला जे केकरो ऊपर समेत कार्रवाई होबऽ पर के प्रतिक्रिया देने अछि। स्थानीय एक व्यापारी जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 8 के लंबा समय से बंद रहल सठीक काउंटर खोलाबऽ ला जनकपुर उद्योग वाणिज्य संघ नागरिक समाज सरोकार वाला संघ संस्था जल्दी पहल नहि कयलक तऽ आंदोलन करऽ बाध्य सर्वसाधारण सब चेतावनी देने अछि। रथट जिला में पुलिस सब सर्वसाधारण के धमका कऽ पैसा लऽ रहल रहस्य बहरायल अछि। रथट जिला के मध्य पूर्वी भाग में पड़यवाला माधोपुर गाविस में रहल अस्थायी प्रहरी चौकी के हवलदार सहित प्रहरी जवान मोटरसाइकिल चालक आ जीप चालक सबसँ पैसा लऽ रहल रहस्य बहरायल अछि। माधोपुर के पूर्व में पड़यवाला नहर में गाड़ी चेक जांच करऽ के बहाना में लाइसेंस आ ब्लू बुक नहि रहल गाड़ी चालक सँ 2000 धरि लऽ रहल एक गोटे मोटरसाइकिल चालक बतौने अछि। माधोपुर प्रहरी चौकी के हवलदार के नेतृत्व में प्रहरी जवान शिवजी महतो लगायतक पुलिस अब गाड़ी चेक कागजात करे के क्रम में पैसा ल रहल बताओल गेल अछि। ऐसा आम सर्वसाधारण अपना सब मार्का में पड़ल उपराग व्यक्त केने अछि। एहि बेर सम्पन्न एसएलसी परीक्षा में धनुषा जिला में कुल 10 गोटे ऊपर स्थानीय प्रशासन कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ौलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के अनुसार परीक्षा के क्रम में अमर्यादित काज केने कहैत नियंत्रण में लेल गेल कुल 30 गोटे में सँ 10 आदमी ऊपर कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ल गेल अछि। परीक्षा में अमर्यादित काज करे के घटना के प्रकृति अनुसार ओहि व्यक्ति सब ऊपर कार्रवाई कयल गेल प्रहरी उपरीक्षक पुरुषोत्तम कडेल जानकारी देने छथि। उपरीक्षक कडेलक अनुसार नियंत्रण में लेल गेल व्यक्ति सब में सँ 8 गोटे ऊपर शिक्षा एना 2टा निरीक्षक ऊपर विभागीय कार्रवाई कयल जायत। एहि बीच विगत के तुलना में एहि बेर एसएलसी परीक्षा में संतोषजनक सुधार आयल क्रमिक कडेल बतौने छलथि। परीक्षा के क्रम में विभिन्न परीक्षा केन्द्र सब में देखल जाय वाला अभिभावक के उपस्थिति में एहि बेर कमी देखल गेल हुनक कहब छलनि। परीक्षा के 100% मर्यादित बनाबऽ के लेल अभिभावक, नागरिक समाज सहित के सकारात्मक भूमिका पर ओ जोर देने छलथि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री लोकेन्द्र विष्ट चीन सँ 5टा ट्विनेटर आ 3टा M16 जहाज सहित सरकार थप 2टा न्यूरो बड़ी के जहाज लाबऽ के तैयारी भऽ रहल बतौने छलथि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ काल्हि साक्षात्कार में मंत्री विष्ट चीन सँ 8टा जहाज लाबऽ के प्रक्रिया अगाडि बढ़ि चुकल बतबैत नेपाल में पर्यटन के प्रवर्धन के लेल क्षेत्रीय स्तर में उड़ान थप कर जहाज लाबऽ लागल ओ बतौने छलथि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। धनुषाक विभिन्न स्थान से हाथ हथियार सहित 10 गोटे पकड़ाव। नेपाल पत्रकार महासंघ के 57वां स्थापना दिवस जनकपुर सहित देशभरि विविध कार्यक्रम का मनाओल गेल। राज्य पुनर्संरचना उच्च स्तरीय सुझाव आयोग के प्रतिवेदन ऊपर संविधान सभा में आइ सेहो भेल विमर्श। श्रद्धा भक्तिपूर्वक छठि पाबनि मनाओल जा रहल। परीक्षा क्रम में अमर्यादित काज केने कहैत 10 गोटे ऊपर कार्रवाई आ भारतीय रुपैया अभावक कारण स्थानीय सर्वसाधारण सब मार्का में। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।